तऽ चलू भाई आइ अहाँ सबके हम किछु देखा रहल छी जेकि देख सकै छियै जेकि रोड लाइटिंग जे छै और डेकोरेशन जे अहाँ सबके देख रहल छियै ओ छै अहाँके माँ शारदे म्यूजिक प्रोपराइटर बउवन जी। अहाँ सब देख सकै छी जेकि अहाँ सबके अखन पंडाल के अंदर के किछु दृश्य देखा रहल छी और बता रहल छी जेकि अहाँ सबके कोनो भी शुभ अवसर पर शादी विवाह मुंडन में यदि साउंड लाइट पंडाल के यदि जरूरत हुए तऽ अहाँ सब संपर्क कऽ सकै छी प्रोपराइटर बउवन जी सँ। और जो अहाँ सब यूट्यूब चैनल पर नया जुड़लहुँ हैं तऽ माँ शारदे म्यूजिक 9546 कऽ के सब्सक्राइब कऽ सकै छी। तऽ अहाँ सब ई देख सकै छी जेकि एखन बाहर की सीन देखा रहल छी अहाँ सबके, जेकि गुफा बनल छै ओहिके सीन किछु अहाँ सबके हम देखाबऽ के कोशिश करै छी। तऽ चलै छी अंदर, देख सकै छी चारू दुनू गुफा जे छै, ई गुफा के सीन अहाँ सब देख सकै छी जेकि एते नीक लागि रहल छै। तऽ हम एहि गुफा के अंदर में प्रवेश कऽ चुकल छी। आब अहाँ सबके हम पंडाल के किछु अहाँ सबके देखा रहल छी। आब अंदर पंडाल में हम इन कऽ गेलहुँ हैं। देख सकै छियै जयमाला स्टेज छै और ई चारू तरफ देख सकै छियै पंडाल में ई लाइटिंग कते सुंदर लागि रहल छै। तऽ ई पंडाल अहाँ सबके यदि बनवाबऽ के हुए तऽ बढ़िया काज करै छथि तऽ माँ शारदे म्यूजिक प्रोपराइटर बउवन जी। तऽ अहूँ सब एक बेर हुनका मौका दियौ काज करऽ के और एक बेर अहूँ सब ई मौका के देखियौ, फायदा उठाउ। किया कियाकि बउवन भाई बहुत सुंदर पंडाल बनबै छथि। छोट से लऽ कऽ बढ़िया तक जते भी सुंदर पंडाल चाही अहाँके ओ सब किछु बउवन भाई काज करै छथि। तऽ अहूँ सब बिसरू नहि, कतहु दूर किया जायब भाई, अहाँ सब बउवन जी से संपर्क करू और हर प्रकार के लाइटिंग से लऽ कऽ डेकोरेशन से लऽ कऽ और जयमाला स्टेज से लऽ कऽ पंडाल तक सब किछु अहाँ सबके बउवन भाई के पास मिलत। तऽ अहाँ सब जल्दी आउ और बउवन भाई से संपर्क करू। देख सकै छियै अहाँ सब जेकि जयमाला स्टेज।